दरभंगा स्थित विद्यापति एयरपोर्टसँ हवाई सेवाके शुरू करबाक वास्ते पटना एयरपोर्ट महाप्रबंधक एवं सांसद गोपालजी ठाकुरके बीचमे भेल बैसार। सालके अंदर हवाई सेवा हैत शुरू। दरभंगाके स्थानीय सांसद गोपालजी ठाकुर दरभंगा एयरपोर्टसँ उड़ान सेवाके लेल पटना एयरपोर्टके महाप्रबंधकसँ भेंटघांट केलखिन। एयरपोर्टके गतिके ओ निरीक्षण केलनि। पटना स्थित एयरपोर्ट पर भेल बैसार मे दरभंगा के सांसद गोपालजी ठाकुर, एयरपोर्टक महाप्रबंधक एस विजयन, उप महाप्रबंधक जीके चावला सहित बहुत रास अधिकारी उपस्थित छलाह। जाहिठाम दरभंगा स हवाई सेवा के शुरू करबाक लेल बहुत रास गप भेल। बैसक मे दरभंगा एयरपोर्ट पर काजक गति देख कऽ साल के अंत धरि सेवा शुरू हेबाक जानकारी अधिकारी सब सांसद के देलखिन। पटना एयरपोर्ट के अधिकारी खराब मौसम और कार्य के प्रगति के अनुसार दिसंबर तक हवाई सेवा हेतु एयरपोर्ट के तैयार हेबाक बात सांसद के कहलखिन। अपने के जनतब हैत कि खराब मौसम और बरखा के कारण दरभंगा एयरपोर्ट पर बहुत रास काज सँ जुड़ल संवेदक सब 3 महीना अर्थात नवंबर तक काजक विस्तार एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया कयल गेल छल, जकर विस्तार नवंबर धरि भेटल छल। एकर अतिरिक्त 121 करोड़ टाकाक लागत सँ अस्थायी टर्मिनल हेतु 31 एकड़ जमीन के आवंटन कयल गेल अछि। भेंटघांट मे एयरपोर्ट पर सुचारू रूप सँ संचालन के लेल ओकर लग मे स्थित बस स्टैंड के प्रवेश और निकास द्वार बदलबाक मांग सांसद सँ महाप्रबंधक द्वारा कयल गेल, जाहि के निराकरण के आश्वासन सांसद गोपालजी ठाकुर अधिकारी सब के देलखिन। एकर अतिरिक्त एयरपोर्ट के विकास के लेल केंद्र सरकार द्वारा 100 करोड़ टाकाक राशि उपलब्ध कराओल गेल अछि, जाहि के जानकारी महाप्रबंधक कहलखिन। आब देखियौ कहिया दरभंगा एयरपोर्ट शुरू भऽ रहल अछि। मैथिल लोकनि एकर बाट बहुत दिनसँ ताकि रहल छथि। मिथिलामे अवस्थित बेतियासँ लऽ कऽ किशनगंज, मधुबनीसँ लऽ कऽ देवघर तक ई एयरपोर्टके लोकसभ बाट ताकि रहल छथि। एहिसँ मिथिलामे अवस्थित बहुत सारा जिलाके फायदा हेतनि। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।